डाल चप्पल के हार, एकरा गलबा में डाल जूता के हार, एकरा गलबा में डाल जूता के हार। कटप्पा हे, मुँह तू देखै छी। हमरा मुखियान के कभी ई बात हैं? किया नहीं कहबौ हम? अरे सुन हमरो गप। अरे तंबू में बम्बू हो, तंबू में बम्बू हम गाड़ देंगे। अरे तंबू में बम्बू हम गाड़ देंगे। हाँ। आ जो हमरा मुखियान के बकियाएगा उसको मुंह फाड़ देंगे। जो हमरा मुखिया ने के बकियाएगा उसको मुंह फाड़ देंगे। ए, गिरबाना में हाथ लगा तू बात। गे बहिना कोना कपर छव गौरी बुढ़वा बर गे, होइया हमरा डर गे ना। भौजी। हाँ, कहू ना बुआ। की अहाँ काज कऽ रहली हन? देखी आँय? के दैया के दैया, दू दू गो गाय छियै, महींस छियै रखने, तऽ घास नहि कटबै तऽ कहाँ से खियबै? अरे जिंदगी भर घासे कटब आ भैंसिया माल के पोसब की? आँय? देखी तऽ हम कहाँ जे बम्बे दिल्ली कमाइ, हमरा तऽ इहे ने काम है, तऽ हम कथी करबै? अरे बताइ छी अहाँ केहन केहन लोक जे है ब्लॉक में है भरल, देखै छी अखन ब्लॉके से एलियै हन। कथी होइ छै? बुझली कि नहि? अरे केहन केहन लोक जे है ई से चुनाव प्रचार नहीं भऽ रहलै हन पंचायती राज हाँ, वाला? हाँ, मुखिया जे मुखिया हाँ, मुखिया जी वाला। वोट होय वाला है। तऽ ओहिमे जे है कोई मुखिया जी, समिति, वार्ड नंबर, सरपंच, पंच सब आदमी खड़ा भऽ रहलै हन। तऽ जाय बुझली दियौ कि बौआ, नहि? जेकरा जे काज है से करते रहे, तऽ हमरा कोन जरूरी है ओहि काम से? है अरे हमरा कहे के मतलब ई है अरे यहाँ मुखिया में खड़ा हो ना, मुखिया के मतलब महिला सीट है ना। गे दैया गे दैया, अहाँ तऽ बिल्कुले बुझाइ छै सठिया गेलियै, देखी तऽ। अरे हम केना सठिया गेलियै? आइये हम मुखिया में खड़ा भऽ जेबै। बे देखियौ, हँ, केहन सठिया बात, छी। अहाँ तऽ हमेशा मजाके करैत रहै छी। जाउ, आरो कोनो मजाक नहि सुझाइ अरे दैया। अहाँ हँसै किया छियै? इमे हँसै कोन बात? आह, केहन बात कह देले भौजी, मुखिया में खड़ा भऽ जेबै। देखी तऽ हम कोन जोकर छियै? अरे महिले सीट है आ महिले खड़ा भऽ सकै है मुखिया पद के लेल। आइए तऽ महिला सीट है तऽ कोनो पढ़ल लिखल होतै, बढ़िया घर के आदमी सब होतै, मास्टरनी सब होतै, जकरा कथी कहै छै बड़का बड़का कोठा या मारी गाड़ी उड़ी होतै से आदमी सब होतै, कि हम मूर्ख चपाट कोन जोकर के छियै? देखियौ देखियौ, रे इएह बात तऽ हम सोचि रहल छियै कथी? कि अपन देशे के जे ई दुर्भाग्य है ने। आँय रे आरो कोनो चीजमे जे लोक जे जाइ छै वैकेंसीमे, फौजीमे भर भरै लए, ओहिके बाद रेलवेमे, कोइ बैंकमे, तऽ नीक नीक पढ़ाइ करै छै, बढ़िआँ बढ़िआँ कोर्सके तैयारी करै हइ, तब जाकऽ ओकरा जॉब होइ छै, बुझलियै कि नहि? लेकिन अपना देशमे जे हइ जखने चुनावके कोनो काम होइ हइ ने तऽ ओहिमे पढ़ाइ लिखाइ नहि देखल जाइ हइ। बौआ, मुखिया बने के लिए बहुत पैसा के जरूर होइ छै, नीक घर दुआर हल, कोठा मारे वाला, गाड़ी बंगला वाला, तू पढ़ल लिखल आदमी सब ने बनै छै, आ हम कोन जुकुर के छियै? रे इएह तऽ अपन देश के दुर्भाग्य है, बुझलियै कि नहि बुझलियै? रे आरो चीज में जे लोक जाइ है नौकरी चाकरी करे लए, जेना पुलिस में बहाली भेलियै तऽ किताब पढ़ि कऽ नहि, अहाँ जे कोर्स तैयार कऽ के जाइ छी तऽ पुलिस में होइ है? हाँ, हम उस समय तऽ पढ़ले लिखले। बैंक में जाइ छियै तऽ कते किताब कॉपी पढ़ि कऽ अप्लाई कऽ कऽ फॉर्म भरि कऽ तब जाके अहाँके जे बैंक में नौकरी दै है। हाँ, तऽ ओहि समय तऽ पढ़ले लिखले सब रेलवे जाइ में छै। जाके हुए तऽ ओहिमे देखियौ कते कोर्स पढ़े के बाद जे रेलवे में नौकरी होइ छै। हाँ बौआ, ठीके कहै छी। आ जखने राजनीति वाला जे कोनो बात होइ है, पार्टी पॉलिटिक्स वाला बात होइ छै, तऽ एहिमे कोनो क्वालिफिकेशन के जरूरी नहि होइ, बुझलियै? ओहिमे तऽ अलहा डोलहा जे मन रहै, अलहेल ढलहेल सब खड़ा भऽ जाइ है। आ ये बौआ सब ठड़ा भऽ जाइ छै। सब खड़ा भऽ जाइ है। गे दैया के एहिमे पढ़ाई लिखाई के जरूरी नहीं है। आ ये बौआ, अगर जे मान ली कि हम खड़ा भऽ गेलियै तऽ पढ़ल लिखल रहबै, कोनो कागज पत्तर बुझबै तब ने हम कोनो काम करबै। आ जब हमरा कागजे पत्तर नहि बुझियतै, नहि हमरा खुदे नहि कोनो कामके ज्ञान है, तऽ हम केना ओहिमे जाकऽ किछो केकरो समझेबै? ओ सब काज हम सम्हारि देब, बुझली कि नहि? अरे हम आठमा पास छियै ने, ओ सब काज हम सम्हारि देब। जेना जे है अखनी फिलहालमे देखते छियै कि महिला सब बिना मतलब के खड़ा भऽ गेलै हन, लेकिन पूरा फाइल ओकर घरे वाला सम्हारै है, ताहि दुआरे हम अहाँके सम्हारब, देवर छी ने ये। अच्छा, ये बौआ ओ सब तऽ ठीक है, लेकिन गुलबिया देवी जी है से गुलबिया देवी तऽ पिछलो बार छलै जीतल, तऽ ओहो बार सुनली कि ओ खराब भेलै यऽ। बाप रे बाप, गुलबिया देवी के नाम लऽ रहलियै हन? हाँ। रे उ तऽ बार बार जे जीते तऽ आबि रहलै हँ। हाँ तऽ उहे ने बुझलियै? कहै छियै कि अहू बार जीत जेतै। लेकिन जनता के बीच में एको गो काज नहीं केलकै हन, लोक सब ओकरा पर कुरबुरायल है, बुझलियै? हाँ। आब जे वोट मांगे जेतै तऽ लोक चप्पल जूता से बात करतै ओकरा, बुझलियै कि ठीके नहि? में। आ यहाँ छियै इलाका में नया चेहरा। हाँ हाँ बुआ, अहाँ कहू ने। ग्रुप लोन उठा लिअ, हाँ, जाइ बुझलियै? छी हम अभिये उठा आ लेबै। काल्हि खिना 10 बजे ब्लॉक पहुँच जेबै, कियाकि नॉमिनेशन काल्हि है, बुझलियै? ठीक छै तऽ। हाँ, आ बाद बाकी हम सम्हारि लेबै। ठीक छै बुआ, जब बुझलहुँ? एते सपोर्ट करै छी तऽ हम जरूरे खड़ा होबै। ठीक है, चल। तऽ चलै छी। हाँ ठीक है, तऽ जा। ठीक। इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। जीतेगी भाई जीतेगी, गुलबिया देवी जीतेगी, जीतेगी भाई जीतेगी, गुलबिया देवी जीतेगी। गुलबिया देवी मत घबराना, तेरे पीछे नया जमाना, गुलबिया देवी मत घबराना, तेरे पीछे नया जमाना। इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। हाँ सुन, नॉमिनेशन आइ छै से तोरा पता छौ? हाँ से तो पता है, नॉमिनेशने में नहीं जाइ छियै। तऽ नॉमिनेशने में जाइ छियै, ओतऽ भेज देलही आदमी आर के? ए पंचायत में तो गाड़ी हम भेज देने चलिए, कहलिए बैस के गाड़ी में आ ब्लॉक में पहुंची है। ई तऽ तोरा पता छौ जे 3 बार से जे छै से हमही जीतैत आबि रहलियै हन। हाँ, मुखिया है। और हमरा टक्कर में कोई कैंडिडेट जे छै से नहीं सामना अयलै हन, लेकिन अहू बार पूरा एकदम जे छै तलात रही है जे एगो जे छै से कैंडिडेट हमरा सामने में नहीं आवे। इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। बुधनी देवी जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, बुधनी देवी जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा। जिंदाबाद जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, बुधनी देवी जिंदाबाद, गुलबिया देवी जीतेगा, बुधनी देवी जिंदाबाद, गुलबिया देवी जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, बुधनी देवी जिंदाबाद, हाँ। जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, बुधनी देवी जीतेगा, गुलबिया देवी जीतेगा, बुधनी देवी जीतेगा, गुलबिया देवी जीतेगा, बुधनी देवी जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा। इनकलाब जिंदाबाद, बकरी चरबै जिंदाबाद, जिंदाबाद। हमरा विरोध में खड़ा भेलै हन, ई कहियो जे छै से जीततै? आँय, 3 बार से जे छै से केकरो हिम्मत नहि भेलै कोई कैंडिडेट हमरा सामने में तेरा खड़ा होइला। आ ई बकरी चरबैनी अयलै हन हमरा टक्कर लै ले। हाँ, हाँ। मुखिया। बकरी चरबैनी। आ यहाँ छी पढ़ल लिखल खानदान के कि अहूँ अंगूठा छाप खानदान के छी? ढोरबा, आइ हम जे छै से 3 बार से हम खड़ा भेलियै हन तऽ देखी पूरा पंचायत में केकरा जे छै से कोनो चीज में हम कमी केलियै हन, जेकरा जे योजना अयलै हन पहिले तऽ सबटा इहो हम देबे बकरिए केलियै चरबै हन। छलै। आँय, तब ने हम चरबै नहि 3 छलै। बार से जे छै से जीतैत एलियै हन। ए चुप रहू अहाँ। रे जनता के बीच में यहाँ केहन काज केलिए हन जे जनता यहाँ पर आक्रोशित है। रे! के तो लोग तक न घुरैया। की न केलकै हमर मुखिया, की न केलकै? हे, की घर केलकै? घर चापा कल देने है कहाँ? हाँ। हाँ? नाला खुनवा देने है रास्ता पेरा में, की न केलकै? रे उ जतऽ तऽ रहै। जनता यहाँ से जवाब ले। ए ढरवा, आ जतऽ तू ओकरा मिट्टी रहै। विपक्ष में खड़ा भेल छै तो सोच ले हमरा से बुरा कोई नहीं हेतौ। टप्पा, किया कही ने ने? विपक्ष में खड़ा जतऽ होबै? मिट्टी के रोड रहै ततऽ हम खरंजा लगा देलियै, जतऽ खरंजा रहै ओतऽ ढलाई करवा देलियै। कथी के कमी केलियै हाथ के हम? सफाई नहीं दू, हैं? मुंह है लगबे चार दिन बोल दै छियै। हैं? रे कतौ अहाँ के जे भूमिका नहीं है ओहिमे। ढोरबा। मुखिया, खाली हाँ, अहाँ पद- कटप्पा। मुखिया अहाँ आदेश दियौ खन, आदेश दियौ खन ते हम देखा दै छियै। रे कटप्पा। लल्ली पकड़बा सोझे बजाय ए, अहूँ के लली पकड़े में कम नहीं छी हम। जोखल नायक तू भिरिया के देखा दही। कटप्पा, अभी पहले हमरा समझावा दे, अगर कैंडिडेट ई नहीं समझलकै तकर बाद तऽ फेर हमरा सन बुरा जे छै से कोई नहीं हेतै। इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, बुधनी देवी जीतेगा, बुधनी देवी जीतेगा। पहले एने सुन बुधनी देवी, अहाँके जे छै से हम प्यार से कहै छी, अहाँ जे छै से चुपचाप चलि जाउ घर, एकरा बहकावा में नहीं आबू। ई अहिना जे छै से महिला सबके सिखा पढ़ा कऽ आ लोभिन दऽ कऽ जे छै से बर्बाद करे के चक्कर में आबि गेलै हन। अहाँ जे छै से किन्नो नहि मुखिया पद पर जीतबै, समझलियै? हम 3 बार से जीतैत एलियै हन और 3 बार से हम जीतैत एलियै हन, सारे जे छै से पंचायत के हमरा पक्ष में छै, अहाँके कोई पहचान नहीं। अहाँ के कहे से? आँय? सुनो ना, हमरा जवाब दिया दिया ना। दिया। तऽ अहाँ जे कहै छियै कि अहाँके बहका के ई खड़ा कैलक हन, हाँ। अहूँ के तऽ कोई बहकाइए के ना खड़ा केने होय। आँय? हाँ। अहाँ जे कहै छियै कि हम 3 बेर से जीतलियै तऽ एहि बेरा तऽ हमहूँ जीत सकलियै, ई कोई जरूरी नहीं ने छै कि 10 बेर से अहाँ जीतलियै तऽ अहाँ जीत सकलियै, यऽ हमहूँ तऽ जीत सकलियै ने। हमरा ए, मुश्किल ई घरवा भेलै चौक पर भूजा बेच छलै। हाय। आइ तू दबंग कहाबै छै रे, दबंग। तोरा भूजा बेचबा देतौ। मुखियान के बदौलत दबंग कहाय छियै मुखियान के। कटप्पा मुखिया की किरदान केलकौ हन ये तोरा पता हौ? ए की ने केलकै रे, की ने केलकै? त सुन की की सब केलकौ हन से। रे आइ तक पंचायत में हो, हो अरे आइ तक पंचायत में केलकै नहीं कोनो काम। अरे जूता के हार, अरे चप्पल के हार एकरा गलबा में डाल, चप्पल के हार एकरा गलबा में डाल, जूता के हार एकरा गलबा में डाल, जूता के हार। कटप्पा ए, मुंह तू देखै छी। हमरा मुखियान के कभी ई बात हैं? किया नहीं कहबौ हम? अरे सुन हमरो गप। अरे तंबू में बम्बू हो, तंबू में बम्बू हम गाड़ देंगे। अरे तंबू में बम्बू हम गाड़ देंगे। हाँ। आ जो हमरा मुखियान के बकियाएगा उसको मुंह फाड़ देंगे। जो हमरा मुखियान के बकियाएगा उसको मुंह फाड़ देंगे। ए, गिरबाना में हाथ लगा तू बात। गिर जो। नहीं, छोड़। ए, की बुझै छी? की बुझै छी? की बुझै की बुझै? चाय घटिए ने, काहे बीच रोड पे आप लोग लड़ाई कर रहे हैं? क्या हुआ है? रे लड़ाई किया नहीं करबै? आय, क्या लड़ाई किया हुआ? नहीं करबै? किस चीज का लड़ाई कर रहे हैं? देखियौ सरकार, ई हमर मुखिया ने भेलै। इधर आओ, इधर आओ। ई भेलै बुधनी देवी मुखिया। हाँ। एकरा जाइ छलियै नॉमिनेशन कराबै लए। नॉमिनेशन? हाँ, आ इहो भेलै, ए, नॉमिनेशन तो खत्म हो गया। है, ई की बाज रहल छी? खत्म भऽ गेलै। हाँ, अभी हम ब्लॉक पर से ही आए हैं। अरे बा, अखने हम नॉमिनेशन कराबै लए जाइ हम छलियै। तो वहीं से आए हैं ना नॉमिनेशन करा के, टाइम हाँ। खत्म हो गया। अहाँ ब्लॉक एहि बेर लऽ लेलियै हम हाँ, नॉमिनेशन। कोई विपक्ष में ठार नहीं हुआ तो क्या करते, वहाँ पे थे हम, मेरा नॉमिनेशन हो गया, हम नॉमिनेशन करा के आ गए, अब तो ब्लॉक भी बंद हो गया। ताहि पंचायत में वही खड़ा भेलियै, हाँ? हाँ, इस बार हम ही खराब हुए हैं। बाप रे बाप। राइ- कटप्पा रे। देखियौ, जैला भिन भेलियै से भेलै बखरा। कटप्पा नहीं जाय ना केकर मुंह देख कऽ हम उठलहुँ जे 3 बेर से मुखियान के पद पर हम जे छै से जीतैत अयलहुँ हन, आ एहि बेर हमरा कुर्सी छिना गेल। गाछ पर चढ़ैसँ पहिले जड़िमे हम छिछैल गेलहुँ। कुछ नहीं फुरा रहल हन। बौआ की की हम सपना देखने रही जे भौजी खड़ा होइतै, तकरा संगे संगे हमहूँ जे है काज करतियै पंचायत में, आ से देखियौ शौख मनोरथ पूरो नहीं भेलै, आ कोनो तेसरा आदमी जे है नॉमिनेशन कऽ कऽ चलि गेल। आब की करबै? आब की करबै, जाओ जाओ फेर से यहाँ बकरी खोलि कऽ चराउ, बुझली कि नहि? आ हमहूँ जाइ छी भैंसी खोलि कऽ चराबै लए। आइ रे बा। आब की करब जब निशनी नहि कोनो शौख नहि पूरा भेलै, जे मनमे केने रही से कुछो नहि भेल। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन, अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तो हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढेरवा।